ओ चप्पल टूटि गेलो। चोरवा कोनो करम के न। चलो। कोनो करम के चोरवा। फ्रेंड, उठिया, कब बातचीत करे? चलो। अनार केना छी साथी सब? आउ, हमरा आरके अभी शूटिंग हो रहल छै। चलू, देखा दै छी हम अहाँ सबके शूटिंग हमरा आरके। अहाँ सब वीडियो देखै छी कि नहि, कहू ने? हम सब कहाँ देखै छी, अहाँ सब देखबे नहि करै छी। सब कोइ अभी शूटिंग करे जा रहल छी। देखियौ अपने बम बम जी। हाँ, चोर बनल छै कि डाकू? डाकू बनल छै, पकड़ दूगो। चलू ने अगाड़ी। डाकू बनल छै, बिजली के किडनैप करतै से वाला सीन हो रहल है अभी। देखियौ, सब कोइ रुकि गेल छै, देखा रहल छियै यौ। यहाँ बिजली के छै, देखी की छौ गे पेट में? ए बौआ छौ। सब गोरा जाइ छी बड़ियो नहि यौ, रोडे जाम। हाँ, कहू ने हमरा। हेलो फ्रेंड, अपने सबके रिश्ता बदनाम सीरियल के लाइव शूटिंग देखा रहल छी। अपने सब एक आदमी एकटा लाइक करब आ की कतऽ से देखै छी, कमेंट करब। और रिश्ता बदनाम सीरियल के आइ 33 भाग अपलोड भेल, अपने सब जाके देखब। और अखन देख रहल छियै रिश्ता बदनाम सीरियल के लाइव शूटिंग। एक आदमी एकटा लाइक करब, के कतऽ से देखै छियै, कमेंट करब। हाथ ना कनी रोक। हम कथी कहने छियौ तोरा से? कट। बम बम पोठिया बहुत बढ़िया है। अपने सब केहन छै, कमेंट करू। अखन शूटिंग भए रहल यऽ, कमेंट नहि पढ़ि सकब, लेकिन के कतऽ से देखै छियै, कमेंट करब। अनु दीदी गप करै छलै तखन को लाइव हेतै यार। अनु दीदी गप करै छलै घरमे तखन को लाइव हेतै यार। नहि, हम अनु दीदी घरमे छलै से वाला लाइव उड़ि गेलै। कोई आउट करब। और अगाडि आउनु।